हेलो फैमिली, केहन छी अहाँ सब? आशा करै छी नीक हैब, स्वस्थ हैब, मस्त हैब। आइ हम बनायब नवका आलू जे रहै छै ओकर आलू दम। ओहिके लेल हम आलू पहिले उबालि लेलहुँ, ओकरा सब छिलका उतारि कऽ ओकरा मेहीसँ सब बुकि लेलहुँ। आब कनि हम हल्का तेल दऽ कऽ ओकरा हम बढ़िआँसँ फ्राइ करब। देखियौ कते मेहीसँ हम सबटा एकदम दरदरा टाइपके हम ओकरा सब आलूके फोड़ि लेलहुँ। फोड़लाके बाद हल्का तेल दऽ कऽ, बेसी तेल नहि देबै, बेसी मसाला नहि देबै, कढ़ी टाइपके हम बनायब। तेल हम बढ़िआँसँ हम फ्राइ खूब लाल कऽ कऽ कनि हल्दी दऽ कऽ फ्राइ केलहुँ। एम्हर हम फोरनके लेल प्याज टमाटर सब काटि लेलहुँ, तेजपात आओर सूखल मिरचाइ सब हम ओरिया लेलहुँ। मसालामे किछु नहि देबै, खाली हल्दी, नमक आओर दानी मिरचाइ, कनि जीर मरीच हल्का पीस कऽ दऽ देब। हमर आलू देखियौ कतेक सुन्दर फ्राइ भऽ गेल। सब फ्राइ कऽ कऽ हम निकालि लेलहुँ। आब ओहिमे तेल देबै, तेल दऽ कऽ जीरा हम फोरन देलहुँ। जीरा, सूखल मिरचाइ, तेजपात ई सब हम फोरनमे दऽ देलहुँ। प्याजो सेहो दऽ देलहुँ। जतेक प्याज छलै सब हम प्याज टमाटरो हम इएहमे दऽ देब। टमाटरो हम दऽ देलहुँ। आब कनि हम स्वाद अनुसार एहिमे तुरन्ते हम नमको दऽ देब जे टमाटर सब गलि जायत। अहाँ सब हमर प्रोफाइल पर जाउ, प्रोफाइल चेक करब। वीडियो नीक लागत तऽ लाइक, शेयर, कमेंट करब आओर जे आदमी हमर चैनल सब्सक्राइब नहि केने छी ओ चैनल सब्सक्राइब कऽ लेब। देखियौ, हम फेर टमाटरमे हम नमक दऽ देलहुँ। आब इएह पर मसाला सब जे छलै से अपन सब फोरन, टमाटर, मिरचाइ सब जरि गेल, गलि गेल। कतेक सुन्दर ग्रेवी बनि गेलै। आब जे हम पाउडरवला मसाला सब छलै ओ पाउडरवला मसाला दऽ देलहुँ। कनि जीर मरीच पीस कऽ सेहो दऽ देलहुँ। देखियौ कतेक सुन्दर हमर मसाला सब भऽ गेलै। बेसी कोनो मसाला नहि, कोनो ताम झाम नहि छै। ई नवका आलूके कढ़ी बहुत ही सुन्दर, बहुत सुअदगर लगै छै। एक बेर अहूँ सब बनाकऽ ट्राइ करब, बहुत नीक लागत। देखियौ मसाला हमर फ्राइ कतेक जल्दी भऽ गेल। आब जतेक आलू छलै सब हम आलू दऽ देलहुँ। आलूके हम छोलनीसँ दबा दबाके सबटाके हम आओर जे मेहीसँ जे मोटा दरदरा छलै ओकरा हम बुकि लेलहुँ, फोड़ि लेलहुँ। आब हम अपना अन्दाजसँ कढ़ीके लेल झोर देब। ई नवका नवकी आलूके बेसी सुअदगर होइ छै। अपना अन्दाजसँ कम बेस अहाँ रस दऽ सकै छी। देखियौ, हमर बनिके तैयार भऽ गेल। कनि धन्नीके पात हम दऽ देलहुँ।